के कहैया कि मनुष्य गरीबी से, अभाव से त्रस्त भऽ कऽ, परेशान भऽ कऽ आत्महत्या कऽ लिया। एहिठाम तऽ खबर ई आबि रहल अइ कि लोकसभा चुनाव में टिकट नहीं मिलैया तैयो आत्महत्या कऽ लिया। आ ओ एहन एहन आदमी नहीं, जबकि वर्तमान में अखन लोकसभा के संसद सदस्य छल। आ एहि बेर 2024 में जब लोकसभा चुनाव के टिकट नहीं मिलल तऽ सल्फास के गोली खा कऽ आत्महत्या कऽ लेलक। एहि बात से साफ होइया कि मनुष्य सुविधा से नहीं, सामान से नहीं, बल्कि विचार से सुखी होइया, सोच से सुखी होइया। आब देख लियौ, बिहार के लोग के सबसे गरीब कहल जाइ छै, सबसे कम सुविधा में जियऽ वाला कहल जाइ छै। आ अहाँ विभिन्न न्यूज आ पत्र पत्रिका में देखबै कि ई बात छपायल अहाँ के मिलत कि आइ नाम तऽ नहि लेब, एहि राज्य के किसान काल्हि ओहि राज्य के किसान आत्महत्या कऽ लेलक। ओ खेती करऽ के लेल सरकार से जे लोन लेने रहैया आ चुका नहि पबैया, आ प्राकृतिक आपदा के कारण से फसल जब बर्बाद भऽ जाइए तऽ आत्महत्या कऽ लिया। आब कहबै बिहार के बात, तऽ बिहार के किसान के साथ में एहन घटना नहीं हुई, एहन बात नहीं है, ओकरो साथ में एहन घटना हुई है। तऽ बिहार में जाहि प्रकार से घटना हुई है तऽ बिहार के किसान आत्महत्या नहीं करिए, बल्कि अपन धेलहा बेग के झाड़ि के निकालैया, ओहिमे अपन कपड़ा सब सैत के धरैया, आ अपना जमीन के औने पौने में जे नहीं लिए चाहैत रहैया ओकरो बटाई पर दऽ दैया, कहि दैया कि अहाँके जएह दैके हैत सएह देब, आ पंजाब, दिल्ली, गुजरात के ट्रेन धऽ लैया। एते स्वाभिमानी है बिहार के जनता या बिहार के किसान, जकरा कि अपना मेहनत पर भरोसा है, उ चाहे मजदूर हुए या किसान हुए। पूरा भारत में बिहार के मजदूर काम करिए, लेकिन वो मजदूरी कऽ कऽ जिनाइ तऽ स्वीकार करिए, मुदा आत्महत्या नहीं करिए। लेकिन एहिठाम बात चलल छल सांसद जी के, तब हम अहाँके बता दी तमिलनाडु के इरोड से वर्तमान में रहल लोकसभा सांसद गणेश मूर्ति जी, जे कि एमडीएमके पार्टी से सांसद छलाह, वर्तमान में अखन सांसद छलाह, लेकिन एहि बेर 2024 के लोकसभा चुनाव में ओकरा टिकट नहीं मिलल, पार्टी ओकर टिकट काटि देलक, जाहि पर कि नाराज भऽ कऽ सल्फास के गोली खा लेलक। सल्फास के गोली खा लेला के बाद अस्पताल में भर्ती भेलै, अस्पताल में लगभग 24 घंटा भर्ती भेला के बाद हुनकर मृत्यु भऽ गेल। तऽ कहै के मतलब ई कि ओ व्यक्ति कोनो गरीबी से, अभाव से त्रस्त भऽ कऽ तऽ आत्महत्या नहि केलक, बल्कि ओकर मन पूरा नहि भेलै तब आत्महत्या कऽ लेलक। इएह बात शास्त्र पुराण सब ठाम कहल गेल अइ, मनुष्य व्यवस्था या सुविधा से नहि सुखी भऽ सकैए, बल्कि विचार से सुखी भऽ सकैए। आ कहल गेलै कि रजधन गजधन बाजी धन और रतन धन खान, जब आबे संतोष धन तऽ सब धन धूरी समान। मनुष्य के अंदर में संतोष धन आबि जाइए तऽ रजधन आनी राजा वाला धन, गजधन आने हाथी वाला धन, और रतन धन खानानी सोना चांदी से जतेक धन है सब धूल के समान भऽ जाइए। तऽ मनुष्य के जाबे तक संतोष धन नहीं हैत ताबे तक सुखी नहीं भऽ सकैए। आ ओना रामायण में तऽ नवधा भक्ति के वर्णन कयल गेल, ओहिमे 9 प्रकार के भक्ति के वर्णन कयल गेल, लेकिन 9 प्रकार हम अखन नहि बतायब, मात्र एकटा बता दी। तऽ ओहि 9 प्रकार में एकटा भक्ति ई कहल गेलैए कि जथा लाभ संतोष, मनुष्य के जतबे लाभ हुए अगर ओतबे में संतुष्ट भऽ जाय तऽ 9 गो भक्ति में एकटा भक्ति भऽ गेलै भगवान के। तऽ हम अपने सबसे कहऽ चाहब कि अपने सब ई सोचि सोचि के परेशान नहि हो कि हमरा लग ई सुविधा नहि, ई घर नहि, ई बंगला नहि, ई गाड़ी नहि। हाँ, प्रयास तऽ करैत रहू, लेकिन जतेक के भगवान देने ओते में संतुष्ट रहि कऽ जीवन जीनाइ सीख लिअ तऽ अहाँ ओते में खुशी रहि सकै छी। अपने सबके ई विचार केहन लागल से कमेंट कऽ के बतायब। अखने वीडियो से विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।